बुढ़िया तो ससुराल में ओते जे खर्चा कऽ के देलियौ एको दिन लाज शरम नहि होइ छौ आँय? जते भाई के हिस्सा नहि होतौ तते तोरा हम लऽ के देबा तब तू फेर कैसे ओ, सब अपना बेटी के दै छै हाँ? सब अपना बेटी के दै छै तऽ देलियौ ने हिस्सा बिहार नहि में देबै तो हां तोहर हिस्सा नहि ओते देबै 5 लाख गिनती देलियौ तोहर सब हिस्सा नहि सामान देबै लऽ के गे। देलियौ एते हेतै हमरा बेटा के हिस्सा ओ। कथी छै एते घरे लऽ बेटा के के जन्मेलियै हमरा की दहाइत रही तऽ छान के आनले छै आँय? छान छेक के छानि कान छै देलियौ तोरा दहेज देलियौ ने गे जे कथी के दे ओतबे हमर हिस्सा बनै छै तऽ कते बनै छै? ओतबे छौड़ा के पढ़ेली लिखेली तऽ ओहिमे नहि लगलो पाइ तऽ ओहिमे लगलै तऽ- हमरा जे जमीन छै ओहिमे से आधा आधा चाही बाप हमर रे। सास कहलक ससुर कहलक कि जाउ ओतऽ आ आधे आदमी अहाँके जे हिस्सा बचैया से आधा अपना भाई के छोड़ देबै आधा लऽ के चलि उ टुनकी बा टटीबा समझी की बाजतै आँय ओते लऽ कऽ देलियै एखन ओतने हमरा घरवाली के 5 कट्ठा खेते बचल छै आ ओहिमे जे छै से तोरा हम आधा दऽ दियौ कथी एहन दऽ नहि देबै हौ कि हमरा नहि देबही तऽ पहुँचो जतौ एतऽ बज्जर खसा देबै पहुँचे टुनकी जतौ। बा के आँय जाही ने सामने में ओहि मोछ पर मुंह पर जे छै से हगि देबै हाँ। छेड़ देबै तऽ लग में अबै छै तऽ काला ठेहुना तऽ घोघ ताल नहि छै घोघ तानबै आब हम घोघ तानबै आ तऽ एन्ना कऽ टांग उघार कऽ देखियौ ओकरा हगि हाँ दै जो ने देखैये टटी हम बा किछु नहि जानै छी हमरा हिस्सा चाही हम जायब बेटी छै के बेटी छै के कलंक खरीदे ने छियै तऽ बेटी छियै तऽ बेटी लेकिन बाप हमरा रे अपन बाप हक चाही बेटी भऽ के जन्म ले बेटी भऽ के जन्म ले एगो भाई ले लोग की ने करै छै एगो बहिन के खरामजाद नहीं छै भाई के कहै छै हिस्सा जे लै हमरा छियै? हिस्सा लाबै भाई के हक लै छियै कि हाँ? अपन हक लै छियै ई पहिले को तोरा बियाह नहीं खर्चा कर हम सर्व सर्वा मांगे छियै तो ससुर तोरा बियाहो में ओते मोट केलियो आ आ की आब मोट तोरा ओहू में केलियै? देलियै 3 लाख रुपैआ देली पलंग कुर्सी टेबुल सब अपना बेटी के दै छी सब देलियो तऽ 5 लाख तऽ खर्चा भेलै ने गे हाँ 5 लाख खर्चा भेलै तऽ की संपत्ति छोड़ हाँ? दियौ आ फेर जे छै से सब सामान देलियो सब सब मत छोड़ दियौ। 7 लाख रुपया खर्चा केलियो ने हाँ 5 लाख काट लीहे हाँ? तो 7 लाख रुपया जे छै से हमरा बेटा के हेबो करतै अच्छा ठीक है 7 लाख रुपया तू काट लीहे हमरा जते जमीन छै ओहिमे से आधा चाही एको इंची एहि नहि देबै। घरारियों में से आधा चाही बेटी के हम देबे नहि करबो एको इंची केना नहि दै छै जब तक देबे नहि हिले वाला छी ओतऽ से हम ले लेबा आइ छियै तऽ लऽ के जाउ चुप तब जे छै से जही प्यारे एलै हन ओही प्यारे ससुराल चलि जो ए, हाँ? 4 दिन से लीला भऽ रहल छै ओ अखन तक गछिया बाप रो बाप ई कोन जे छै से कोन रोचक कथी चढ़ चढ़ा देलकै हन बुढ़िया बुढ़ौरी समधिनी आ से जाकऽ बुढ़वा सासु ससुर के बात पर आइले हन एतऽ जे छै से भाई के हिस्सा लै लए ओते हम नहि बुझै छी तो कहिया हमरा लिख रहल छै से कह। ए, लिख रहल छौ जाइ छौ दूगो लोग के कहै लए आइ तो चारि लुआ थूक दऽ छौ। ए लोग जेना मूर्ख छै उ नहि जानै छै जे बेटी के हक होइ छै जाहि ना कहि ना थूक धऽ देतै एक इंच देबे ने करबो के कहते कोन जो मौगी ना। मुनसा कहते हाँ, जे जो ना। जे बेटी के हिस्सा पड़ै छै हां बेटी के हिस्सा किया नहीं होते किया नहीं हो कल्ला पकड़ के थकुच देबो बेटा के जन्म छै बेटी के नहीं जन्म छै जते जे छै बेटा के पढ़ाई लिखाई में खर्चा बिहार में जते हमरा तोरा बियाह में खर्चा नहीं भेलौ। करियौ तते जे छै से बेटा के हेबो करते होते हिस्सा एक इंची ने तोरा देबो तोरे कहने हम जाइ छियै गाँव पर तोरे पहिले जे छै से कहने। समाज में दूगो तोरे लोग के कहने। बोला के हम सब थूक तोरा तोरे देबे छोड़ू कहने नहीं लेब बढ़िया बुद्धि हमर सास ससुर देलक कि जाउ आधे आधी लऽ के चलि आयब तहन ने हमहूँ पाइ वाली रहबै एक रत्ती ने का समझैया किए? बेटी कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छियै कनी जाइ छियै ओतऽ आ झगड़ा किया होइत रहै घरमे अहाँके की कहूँ हमर बेटी जे छै बेटी अच्छा, नहि दीदी छै जे देलियै, बेटी भऽ दीदी। कऽ जे अयलै हन आ आब ओकरा सास ससुर की समझा देलकै की सिखा देलकै से नहि जानै छियै जते ओकरा बियाहमे 7 लाख खर्चा ओ तऽ भेलै हमरो मालूम है कि हाँ? 5 लाख 7 लाख खर्चा भेलै आब ओते हमरा बेटाके हिस्सो होतै आ छौड़ी की कहै छै जे आब जे सम्पत्ति बचल छै ओहिमे से आधा ला तऽ ई कोनो आँय? खराब खराब बात आब नहि हमर बेटा पुतोह देखियौ दिल्लीमे छै की कहतै जे हमरा पड़ोसमे हमर माय जे छै हमरा बहिनके लिख देलकै कहै छै चल सम्पत्ति पहिले लिख तऽ दीदी जमीन। कोनो खराब तऽ नहि कहलकै जते बेटा के हक होय ओते बेटियो के हक होय ने है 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 ई की अहाँ बाजै छियै काकी अहाँ जब तऽ ओकरा हम समझबे जे नहि छै करै से छी कुमार हेतै तब ने जब ओकरा हम बियाहमे ओते खर्चा कर पहिले वाला जमाना गेल रहै आब नया जमाना एलै कि जते बेटा के हक होते ते बेटियो के हक ई तऽ जे छै से आओर लगै छै लबर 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 सटका रहै हमर बात बहिन करै के छै देलियै ने आँय? अपन बहिन के अपन खेती आधा अहाँ खेती अपना बहिन के पूरा संपत्तिये लिख दियौ तैयो हम बेटा के हिस्सा लऽ कऽ हम बेटी के लिख कते देबै किया बियाह में देबै खर्च बियाहो में खर्चा केलियै आ संपत्तियो में देलियै आधा इएह कुटना मौगी मुनसा सब अहाँके- बेटी जाटी के मोन बढ़ा देलकै हन आ तब भाई में आबै छै हिस्सा लै लए कथी के मन हम बढ़ा देबै बजार खसुआ टटीबा टुनकीबा सब जाज तहिने। बात बोले लाज शरम हाँ, नहि। जाब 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 बाप रे बाप खेत सब तऽ हीरा सब छै हँ? से हमरा मायके मोनमे की बदमाशी घुसल छै बेईमानी से नहि जान लाली कहिया एला भऽ गेलै 5 दिन एला भेलै ठीक छौ ने हँ हँ ठीक खेत देखऽ गेल छलियै ओ खेत तऽ जे छै होइ छै बुझाय धान वान बुझाय रोपने छथिन कि पता नहि पड़तै छै हमरा नहि पता लेकिन लागल छला हँ ना हम अपन खेत देखऽ गेल छलियै ओ हिस्सा लिअ लेलियै ने सुनै छियै जे काकी कहै छथिन हिस्सा लेबै लए हँ कथीके हिस्सा कहली माय हमर कहने फिरै छै सबके तऽ कोनो बाते नहि छै। कहलकै जाइ छै मुखिया सरपञ्चके कहै लए। हम कहली कही गऽ, बेटीके हिस्सा नहि होइ छै कोनो? बेटीके हिस्सा तऽ होइ छै। हँ, लेकिन तैयो जे छै आब ई सब थोड़बे ने एना करै छै। सब नहि करै छै तऽ हम केलियै ने। हमर सास ससुर कहलखिन हँ कि जे तोहर जे हिस्सा छौ से जो भाइके हिस्सा छोड़ि दियही आ तू अपन हिस्सा लऽ के चलि अइहे। तऽ वएह खेत देखलियै केना की छै आ तकरा बाद आधा जे भेट भाय जेतै। भौजाइमे झगड़ा भऽ जेतौ फेर। हमरा भाय भौजाइ से हमरा कोन मतलब यऽ? माय खेत बाप जिंदा पथार छी पैसा एखन। वैसा कथी छै, ओ सब तऽ हाथक मैल छै हैं, लेकिन रिश्ता तऽ जे छै जन्मो जन्म तक हेतै हैं? रिश्ता हमरा नहि चाही, पाइ छै तऽ बहुते रिश्ता छै। हे, तोरा अरे तऽ पाइ केहन बढ़िआँ रहतै ने, पाइ रहतै तऽ भैया तोरो ओतऽ आके हम चाय पी लेबै, तोरो ओतऽ आके हम कहै छी 2 किलो मिठाई लऽ के अबै तऽ एक दिन तू हमरा खुआ देबू। तोरा पास में अपने तऽ जे छै घर वाला केहन बढ़िया कमाइ छौ, पक्का के घर छौ हैं? धन से केकरो आइ तक संतोष भेलैए से कहू पहिले? नहि भेल यऽ, लेकिन तू तऽ एहन नहि छलह हैं? हमरा यदि हमरा नहि मन होइतियै तऽ हम नहि लितियै, कोनो बात नहि छलै, लेकिन हमरा जरूरी छै ने। हो धनके सबके जरूरी, कतबो धन भऽ जेतै तऽ जरूरी सबके होइते छै। कोन ज्यादा खेते छै हैं? कोन ज्यादा खेते छौ तोरा केना पास नहि छै में? कि हम 10 कट्ठा जमीन तऽ हमरा माथ पर 10 पड़तै। कट्ठा हो 10 कट्ठा छै तऽ आब भए लेल छोड़ दे ने। ए छोड़ा ना। हुनका तऽ दूटा बेटिए छै हैं, तऽ कम से कम अहूके ख्याल रखी। ना ना, ऐसे गांव समाज जे छै घिना रहल छै। कोनो बात नहि छै, हमरा धन रहतै तऽ हम बियाह कऽ देबै, कोनो दिक्कत नहि छै, जे लेकिन एखन तू हिस्सा हम नहि छोड़ऽ वाला। जमीन में एकटा हिस्सा छोड़बे नहि करबै तऽ तू ना। बियाह कतऽ से करबिही? हँ, जे जनमेने छी से अपन करतै। हम हमर जे हिस्सा छै ने बाप महतारीमे से हमरा हिस्सा चाही, ओते हम बात नहि जनै छी भैया। जो अपन जे जे करब से हँ। कर, हमरा जे कहऽ के छलै से कहि देलबो। एहिना समाज उठा चढ़ा वाला बात होइ छै। दुनिया कतऽ से कतऽ गेलै, बेटीके हिस्से नहि होइ छै, नहि होते। एना कहूँ कैना भेलै हन? एते समाजमे देखै छियै बेटी जातिके, लेकिन हमरा सनक बेटी ककरो नहि हेतै। दैया गे दैया। ए कुछ काकी। हँ बौआ, की कहै छियै? की करी अहाँके बेटी हैं? की करै छै हमर बेटी? तऽ कुलहोसनिया अइले हन। सास ससुर की कहाँ छौड़िया के अखने सिखा अहाँके देलकै बेटी हन। भेटल छलै तऽ हँ, बुझलियै तऽ की कहै जे कहब? हिस्सा लेबै लिअ। हँ यौ बौआ, की कहौं, छौड़ी के 7 लाख रुपैआ दऽ कऽ देखलियै खर्चा कऽ कऽ बियाह बेटी केलियै। कहूँ हिस्सा लेलकै जमीन में, कहूँ बखरा लेलकै आँय, हैं? हमर बेटा गाँव पुतोह समाज दिल्ली घिना मे रहल छै। छै कि नहि घिना रहल छै? आँय, आ से छौड़ी के सास ससुर सिखेलकै ना, की कहलकै हन हम ओकरा जे कहलियै। हमरा आधा हिस्सा ला ओहि जमीन मे सँ, चल लिखै लए। ई हम ओकरा कहलियै तऽ हमरा जे छै 10टा बात कहि देलकै। बताउ तऽ हैं? एना कहूँ भेलियै? बुझियौ के सनहिरा बेटी के जे छै हिस्सा लै छै? आँय, या, अहाँके बौआ मुँह में घी शक्कर, देखियौ बियाह जे कते छै, नीक अहाँ बोली बियाह बोलली। काका केना केने छथिन? खेत बेच कऽ बियाह केने छथिन। बस हैं? बस, देखै छियै बौआ, आँय आँय, गरीबी जीवन एको दिन बुझै बेटी छै। के समझा दियौ, एहिसँ गाँव समाज जे छै बिगड़ै छै, बुझलियै ने हैं? हम की करियै बौआ, हम तऽ समझेबे करै छै, छौड़िया नहि समझै छै। की पढ़ा कऽ एकर ससुर भेजलकै हन, साउस भेजलकै हन? सास ससुर तऽ ओ एनाहिते मोछ वाला चढ़ाबै ओ छै। टट्टीबा टुनकीबा समधि की कऽ कऽ भेजलकै से नहि जाय। पहुना के फोन करियौ, मेजबान के फोन करियौ, नहि ओकरा कहियौ, मेजबान होइ छै बुझलियै? जमे हमर फोन उठबै अते छै। सुन्दर मेजबान छै ने अहाँके। ई ओ टुनकीबा के ओकरो मति घुमि गेलै हन, ओहो नहि बात मानै छै। ई हमर बेटी लगै छै की भऽ गेलै हन, की खा लेलकै हन से नहि जाय। देखू काकी, ऐसे गाँव समाज पर जे छै प्रभाव पड़ै छै। बताउ तऽ, आइ अहाँके बेटी लेलकै, काल्हि हमर बहिन लेतै, काल्हि ओकर बेटी लेतै हैं? बताउ तऽ। आब आब कहै बेटियो के अधिकार देबऽ लगबै। उएह बौआ, आब अहें कहियौ जे हमर केना गुजर जेतै, आब हम की करियै? ये कोन हमसब उपाय तऽ अपन करियै? भविष्य देखऽ लगलियै, आब दिमाग खराब भऽ गेल अहाँके बेटी के चक्कर में। अहाँके बेटी तऽ ओ अलगे अलगे कांड कऽ रहल यऽ। हँ तऽ उएह कहि रहल छै। कहलहुँ कि जे एने सरपञ्च बाबूके देखबो केलियै हँ? हम कहाँ देखलियै, हम तऽ अपने खेती पथारी से जे छै फुर्सत नहि भेटैया। जाइ छै, नहि हेतै तऽ सरपञ्च बाबूके लऽ कऽ आ तकर बाद एहि छौड़ीके कक्का की केना कहै छथि कि मैटर? जैबो नहि करै छै छौड़ी। काका कहलकै कि जे नहि, एकदम साफ नहि दैके छै जमीन। नहिए देबऽ के छै की? बुझलियै। बेटी के कोनो अधिकार भेल यऽ जमीन में? आ ई- सरकार तऽ सारे एनाहिते चढ़ाबैत रहै छै हैं? उएह ने देखियौ, जे खर्चा बर्चा दऽ कऽ छौड़ीके बियाह केलियै, ओहन जोल्फी वाला कोठा वाला घर, हमरा ओहन घरो छै? बताउ तऽ। आँय? हम तऽ कहलियै तोरा पास में तऽ घरो छौ, काकी के पास में तऽ घरो नहि छै हैं? आ से- केना रहै छथिन तऽ कम से कम आँय? हम सब आ जानै छी। से बौआ यौ, नहि छौड़ी बात एकदम हाइ टन्ना कनि रहै छै जे नहि चल, हमरा आधा जमीन लिख। जाओ घरे, जाओ आराम से ओकरा समझाबियौ। घरे मे जाइ छै केन सरपंच बाबू के खोजे लए। जाओ तऽ देखू। देखी। बाप रे, पानी भेलै, जाइ छी देखै छी खेती में लागल होतै पानी। विक्रम भैया हो। हाँ, की कतऽ भेल? कतऽ जाइ छै जल्दी में? अरे कतऽ जाइ छै, कनि खेत पर जाइ छै कनि। हमहूँ तऽ आ खेते में। ललिया जे छै अलगे कांड कऽ रहल छै गाँव समाज में। अच्छा, बता ललिया तऽ। दीदी? हाँ, बता तऽ, कोइ बेटी के कहूँ जमीन में अधिकार भेटल यऽ हैं? अरे तू तऽ हमरा ललमुनिया काकी हमरो मिललै छल तऽ कहलकै। छिछिया ही नहि तऽ गाँव समाज के जे छै बिगाड़ि रहल छै सब। आजकल काल्हि भने तऽ हमरो बहिन कहतै जे से ओहूमे से हिस्सा दऽ दे। बता तऽ। तऽ सरकार तऽ इहे कानून तऽ कहने कि जते लड़का के सरकार के मुंह में मुँह दिए सार, सरकार कथी बाजत? तऽ आब जे कानून बनाने तऽ ओ तऽ कानून पर चलबै ना। कानून बड़का कानून जते वाला बेटा भऽ के गेल हक हा, होय ते बड़का बेटियो के कानून हक वाला भऽ गेल हा तू। मतलब तू तू एहिके मतलब एग्री छी, तू राजी छी? हम तऽ देलियै अपन बहिन के। हाँ तऽ तू देलिहे ने रे, हैं? तोहर बहिन जे जे करतौ से से करबै हम सब, हैं? हम अपना मन से कहलियै कि कानूने के आधार पर दे दियै, नहि तऽ कहै छलै केस कऽ देबो। केस कर रे, ओनाहिते केस करै छै, केस ओनाहिते छै, हैं? तऽ ओ कोनो बेजाय मांगे है अपन हिस्सा? अच्छा तहन खेत बेच कऽ जे बियाह जे कर देलखिन तऽ ओहो हिस्सा दौक ने तखन। हाँ तऽ सब माय बाप के हक होय कि अपन बेटी के करबे करे शादी। ऊपर से तोरे बियाह हो केलकै घरारी बेच कऽ, ऊपर से जे छै अधिकारो लेतै खेत, हैं? हाँ तऽ ई नयका कानून बनलै है ना। नयका कानून अपना जे छै चूल्ही भार में राखै, बुझलियै? पिछवाड़ा में राखै तू सब। तोरा तऽ भैया खाली गुस्से आबे है। गुस्सा नहि आबै छै। तू नहि हमरा अपन सोचऽ बहिन के पड़ैया दै ने, छी हैं? जते खेत नहि, एक बित्ता के खेत यऽ, ओहोमे हमर बहिन जे छै धऽ देत लात। नहि, ओ अपन भाय ला छोड़ि देतै। जो जो तोरा सबसँ मुँहे लगनाइ बेकार। हाँ जा दादा, मुँह लगाबै छी। की कहलियै? चलि अइयै? कते टाइम लगतै? 2 दिन लगौ, 4 दिन लगत, लेकिन एम्हर के तऽ सब क्लियरे कऽ के अबै ने ये। हिस्सा लेबै अइलियै या कोनो एहन ओहन बात छै? आँय, अहाँ चैन से रहू जब तक एम्हर क्लियर नहि होतै। तऽ जहिना क्लियर भेल अच्छा। हमरा नाम पर चढ़लै हमर हिस्सा, फोन केकर करऽ फोन चलि छियौ गे? आँय, केकरा फोन पर लागल छियै? हाँ, ठीक छै, राखू। मेजमान के राखते कथाय। हेलो हेलो, हाँ ई सुनू मेजमान, एको रत्ती अहाँके ज्ञान नहि होइया। जते अहाँके सारके हिस्सा नहि हेतै तते अहाँके हम हिस्सा देलहुँ। आँय, आ एक गरीब भऽ कऽ 7 लाख रुपैआ बियाहमे खर्चा केलहुँ, तब अहाँ हमरा बेटीके भेज देलियै हन सिखा पढ़ा कऽ। अहाँके बाप, अहाँके माय अहाँ भेजलियै हन। केना जादा अपना बेटीके हिस्सा बियाहमे लेले। करै छी? आँय, एको रत्ती लाज शरम रहैया टटीबा टुनकीबा? अपनो बाल बच्चा है तऽ इएह हमरा दशा घरवाला अहाँके केना हैत। बेइज्जत नहि कर। ज्ञान नहि होइया एको रत्ती? फोन ला, फोन ला। चुपचाप कहियो हमरा बेटी के चलि जाय ला एतऽसँ, आ नहि जायत तऽ कहियो पर एक रत्ती एक इंची नहि हम हिस्सा देब। एक रत्ती लाज शरम नहि टटीबा टुनकीबा। हीरा वाला अहाँके तऽ छियै। बहिन यऽ बिना आ हक मात्र 2 भाई में 2 कट्ठा जमीन यऽ तऽ बहिन के दऽ दियौ, पहिले 1 कट्ठा दऽ दियौ, 1 कट्ठा में दुनू भाई रह। मारकी वाला टटीबा, ई जमाए छै कि जमाए के झड़ छै? लोक जमाए के भगवान है तऽ दर्जा दै छै, पूजा करै छै, आ एहन एहन जमाए के तऽ जे छै से मुँह के थकुच के राखि दै छै। कान टटीबा में के। रुइया रखने रह, राख। हम एतऽ बैसल छी। अगै रुइया रहतो, रुइया कुछ बीत जाए, हम तोरा जमीन नहि छलियै ने मोबाइल। एते जे तू अगियाल छी, एते जे छै से तरतरायल छी जमीन ले, हम किछु नहि। बाप आबै छौ आ बाप जानतो, तू तब आबऽ तक दे। जो। हम किया जाउ, किया जाउ? हमर हक छी एतऽ। हक चलि छै। जाउ। से लगन हक लेमे गा कि बाप लगन एतऽ नैहरा में हक जमबै छी? ना। आँय? बेटा के जन्मे नहि छै, बेटी के जन्मे नहीं छै। गे धछिया, तब जन्मे नहि छौ तऽ तोरा नहि देलियौ रहे? कथी तोरा कमी केलियौ गे? हिस्सा देलही जे तो हमरा सब गे। सौंसे गाँव के लोक अयलै, कहलकै ललमुनिया कतेक जे छै से कोइ नहि एते बेटी के 60 राज एते सामान देलकै तते ई 60 राज के बियाह तू केलकै। काट लिहे, बहुत आँय? उपटा पुरानी करै छै ने माय, तऽ तू काट लिहे, लेकिन हिस्सा तऽ हम लऽ के जेबो। वएह जखनी बाप अयतौ हिस्सा तऽ तब हम जाके लऽ जे छै से के तू जेबो। सबटा लिहा देबही। जो। ए भऽ गेलै, बाप जादा अतै नहि, तऽ अगिला तोप सोम लऽ के अतै, नहि कहै। अगिला सोम बाप आबि रहल छौ, तकर बाद तब तक एतै बैसबो। एते दीवार नहि आब बनबी। चलि एलियो तऽ हिस्सा लऽ के जाबो। तऽ लेकिन मुंह के ताला बंद कऽ कर के कतौ कोनो समाज लगे हमरा पूरा तो टोला तू बना घृणा नहीं करै फिर छी। बकत फिर से पहिने कहि दै जेना छियौ। तू धिरजा केने छी सबके जे से हल्ला सबके केने छै। बेटी एना में खराब हो तू जेतै। चुपे चुपे हमरा दऽ देने हल्ला रहितै। करै छियै खाली? कथी के हल्ला कान करियै नहि बौआ? देल जाय, हम पड़ोसी छी तऽ। पड़ोसी की कहौ, ई छौड़िया अहाँ आरके तऽ बहिन यऽ, ई हिस्सा लेतै हिस्सा। आँय? एहिमे कोन गलत बात ओकरा है? बाप के छितरी चीज। फेर देखियौ, कहै छै कोन गलत बात छै। एहिमे आब सरकार नया कानून लिख देलकै। बज्जर खसै, कथी ना कानून के बेटी के जे अहाँके बियाह मालूम करियौ नहीं है? अरे नया कानून आ गेलै कि जते बेटा के हक होते ते बेटियो के हक होते। अहाँके कोन जमाना में घुसल छी? ई पहिले कहू तऽ, बेटी के ओते बियाह में नहि देतै, खर्चा नहि करतै तब ने, आ जते बेटा के हिस्सो नहि हेतै, ओहि हिस्सा से ज्यादा बेटी के दऽ हाँ देलकै तऽ तब शादी तऽ करिए पड़त बेटी के, आ जे ओकर हक है ओ तऽ लेत धन संपत्ति। हे, भागला कि नहि हमरा अंगना से? ई लबर लबर करै छै। आब सही तोरा बात तऽ बोलै छै पाँचे धूर जमीन छ। आब जा सुपत ने बजबही बहिन ने के तऽ तू लिख दियौ, लबड़ा जा ने। भऽ गेलही। हमर माय सठिया गेल छी, हमर माय पगला गेल छी। हमरा जमीन नहीं तऽ हमरा जतबे है ओहे में देबे बहिन के। हाँ, जा ने दऽ देलिए दियौ। ने देलिए, शादी के लिए तऽ देलिए कि नहीं देलिए? रे टुनकी वाला, माथा खराब भेल छै। तऽ शादी हमहूँ तऽ केलियै तऽ देलियै बेटी के, हम कथी नहि देलियै? हमरा जमीन में ओकर जे हक है तो देबही नहीं? ना। नया कानून आ तऽ गेलै। जते जे छै ने से साधु कऽ कऽ तऽ देबे केलियै, आब घर छै ओहो लिख दू। मैं हमरा से रिश्ता अगर राखऽ केस के छौ, पर- नहि राखऽ के छौ तोहर मर्जी, तोरा मर्जी पे डिपेंड करै छौ, लेकिन आधे आधी कऽ दे ने। एहन आधा एहन भैया के, बेटी, एहन आधा एहन हम। बेटी तऽ जे छै से बिना बेटी के जानते तऽ रे तोरा काकी। नूने चटा कऽ मारि देतियौ। हाँ, तोरो काकी। जकाँ माय ने भगवान सबके अगर नहि दिए। केस कऽ दे तब जाके तब जेल हो जेतौ, हाय, फटकारी लागि जेतौ। केस कऽ दै छै, कथी कऽ देतै केस कऽ देतै। कानून बनि गेल है। जब के कानून भऽ गेलै, हम नहि खटलियै। पान टोल के सरपंच मुखिया सब छै। सही में कहै छी, जहिया मूर्ख पैसा आदमी के गिनलियै। दिमाग नहि होय है दीदी। सरपंच आ मुखिया। भाग लगे हमरा अंगना से, आँय? ए, तोरा अंगना कथी के? सरपंच मुखिया एलै जाहि दिन पैसा जाय गिनलियै बात रहै बोलै ओहो छियै। रहै। रे जो ने बाबा, हम फरिया लेबै रे, फरिया भी लायल छियै। डेली तऽ देखै छी। पाँचो दिन अयला भेलै हमरा। 4 दिन 5 दिन से तऽ खाली डेली झगड़े होय, कहाँ फरियाय है? हुआ दे। चुपचाप तू जो अंगना, तोरा हम बोलबे ला निकलो, भाग हमरा। हॉर्लिक्स कान पी नहि पी देल के जाइ है, तऽ बगल लड़बै, में। हिस्सा तऽ लऽ के खुजली। अरे, आइए गेलै भैया। हम कथी करिए, कथी कहिए? की ओकरा कहै कहै छियै छियै बौआ? कान नहि देल कक्का जाइ फोन है, केने छलहुँ, एते झगड़ा। बुझलियै? की कहलक? कालका जे बेटी के अखन भेज भेज दियौ, बुझलियै? ओहिके बाद जे छै हिसाब बारी करबै, पंचायती जे बैसतै, जे पंचायत पंच कहतै से हेतै। देखियौ बौआ, देखियौ कते नीक बात अहाँ पंच के बात ई हम नहि छोड़बा मानै से छी। पंच के बात नहि कोर्ट सुनबी, कचहरी से फरिया लेबै। सएह के बात सुनबी, हमर ससुर के बाप बात आबो चाहे सुनबी। भाई आबो, कैसे हमरा टेंशन नहीं छी। एक बित्ता नहि देथुन, एक बित्ता नहि देथुन। देखियौ, देखियौ, नहीं कते नीक। देतै। लइए के नहि रहतै ओकर देतै। कानून तोरा कहलियो छल रे छाड़ा, बीत भरि के हैं? नहीं का कानून आले तोरा मालूम नहीं है? ना, बेटी के हिस्सा होइ छै। बेकार बात बोले छै, अच्छा बात बोले छै, आगे लगे। ई छाड़ा सब आगि जब लगबै। जेल होते ना तब पता चलते। कथी? कथी के जेल हेतै रे? जब देखियौ जैते जेल। समाज कते सुंदर बोल रहल छै। बाप जे छै पी पी के जे छै टूल रहल छै, तखन तऽ जेले नहि होइ छै। पढ़ले लिखल नहीं तऽ की जानते कानून? हाँ। बतलिए तऽ। तू सब बड़का ज्यादा बड़का पढ़ुआ जे छै से लिखा छै। प्रधान जाय दे ने रे बौआ, जाय दे ने। देखै 2 दिन और देखै छियै, अगर बाप हमर बुढ़बा चलि एलै, दऽ देलकै हिस्सा तऽ ठीक छै, आ न तब तऽ हम कोर्ट हम कचहरी। नहि कहै छी कि जब कथी जे करबी? लिखल है ओकरा दै पड़े। हिस्सा तऽ हम देखै छियै लेबे बौआ। करबै। एक एक चुरुक माइटो लऽ के देखा दे, एक चुरुक माइटो लऽ के हाँ, देखा भाग हमरा दे। लग से, भाग न तऽ बाप तोरा लग से झाड़ दो। तोरा बता दे जल्दी तोरा। बियाह भऽ गेलै, हिस्सा चलि। लेब हम कि तोरा रे? देखै छियै तोरा गाँव तोरा समाज किया होइ घिना छै? देलक। हम अपना जले, बाप जले। दादा हिस्सा लेबै लिए, तोरा ये लियो। मोन छै बेटी नहि तऽ ओकरा तू पाँति बीच पाँति में कऽ पड़ा दै नहीं, बीच में पड़ा तू नहीं। दू चल। अरे जोर जोर भाग। हाँ, नहीं देब हम। भाग, भाग हमरा झगड़ा अंगना से। कथी ला? झगड़ा तू करे की छी। बात है, बैसाबै भाग। छियौ, बुझले? बैसाबै छियौ पंच। तू तू कथी कथी के पंचायत? लगै? हमरा पर पंचायत करेबै? तू बेटी के जे छै केना के हम बेजाय बात कहेला, अच्छे बात कहेला। माय के जे कष्ट जे दै छै बाप जे छै, ओ तऽ कष्ट जे छै भूखे प्यासे रहै छै बाप, हैं? से बेटी बेर के नहि सोचल बेटा कमा के खुआतै ना कि व्यक्ति कमा के बेटा कहै खुआतै? छै केहन तो बेटी कहत दऽ रहल छै, बेईमानी से करतै। दैये रहल हमर छै। हिस्सा चाही तऽ चाही। ठीक ओकर छै ना बाबू। हिस्सा केला एकोटा बेईमानी हिस्सा करतै। नहि देतौ। सुनू। तोरे कहने ना चाहिए। चिंता नहि करू, कक्का आबै छथिन, बुझलियै? पंच बैसतै। हाँ, आबे दो। से हेतै। आबे दो। बौआ अहाँ बेटी जे जाउ। छै, आबे दो। हिस्सा। तब तक हमहूँ चक्कर एक बैठल छी। देखै छियै, हमहूँ देखै बैठल छी, लइए बौआ अहाँ जाउ, आ कनि सरपंच बाबू भगतै तऽ अहाँ कनि सब हुनको लड़बै। देबै। बढ़िआँ तऽ काकी एहन एहन बेटी के कोखे में डाल देतियै। मारि देतियै रे, हम नहि जानलियै जे एहन घिनौनिया हमरा जन्म लेलकै यौ। टेंशन नहि बौआ करू, यौ। टेंशन नहि करू, पंच छै ने, समाज छै ने, हैं? हमर बेटा सुनतै तऽ की कहतै? गे मैया, गे मैया।